देखियौ, एहन जानकार पंडित ठक्को झा, हुनको पर दुर्गा देवी भारी पड़लनि। हमर कपार तऽ सुखायले छै आ ई ओलो गाछ सुखायले छै। एहि ओला गाछके हरियरका रङ्गसँ रङ्गिए दै छियै जे हरियर रहतै। 3टा बेटा अछि, 1टा बेटी छै। चाहै छियै जे कोनो भाँजे विवाह भऽ जाय। एकोटाके नहि विवाह कथा कुटमैती कतहु नहि लागि रहल छै। की लिखल छै हमरा कपारमे, हमरा तऽ किछु नहि फुराइ अछि। सुनै छियै एकटा पंडीजी छै, गोवर्धन नाम छै पंडीजीके कि की नाम छै, जाइ छियै हुनके लए बड़ विवाह शादी करबै छै। जाइ छियै कहबै हमरो धियापुता लए कथा कुटमैती देखथिन पंडीजी। जाइ छियै ओहन हुनके पंडीजी लए। छओ एक चारि। एहि लड़का एहि लड़कीके जोड़ी तऽ नहि बनि रहल छै, लेकिन जोड़ी मिलेनाइ तऽ पंडीजीके काज छियै ने, हम ने मिलेबै। अच्छा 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 अच्छा। यौ गोबर स्वामी जी, प्रणाम प्रणाम। के छियै रे? ए ओ छी मुसना। मुसना? हम मुसना ने हो तऽ हमर नाम तोरा नहि बुझल छ? ऐ हो, 10 कोस में हमर नाम के नहि जानैया? ऐं, आ तू गोबर झा गोबर झा करै छ? हमर नाम श्री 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 1000 श्री पंडिताचार्य गोबरानंद स्वामी जी महाराज उर्फ ठक्कन झा छी। ऐं, आ तू हमरा गोवर्धन कहै छै, गोबर झा गोबर झा। हमरा तऽ पंडीजी केओ कहलक जे गोबर स्वामी छै एगो। आ बस कर, बस कर, गोबर तोबर नहि, गोबरानंद स्वामी। हाँ हाँ, बाजऽ बाजऽ, कतऽ एल हन? की पूछै छी, हमर कपार जेहने हमर कपार यऽ सुखल। ई हाथमे की छियऽ? की पूछै छी, जेहने हमर कपार सुखल यऽ, हाँ हाँ, तेहने हमर ओला गाछ सुखल यऽ। हाँ। ओले गाछ के हरियर करै छलियै। धौ बुढ़वा कहीं के, कहत ओला गाछ के जे हरियर करै छला, एहिसँ नीक तऽ अपना कपार के हरियर कऽ लैत, से नीक होइत। ई ओला गाछ के हरियर करै छै। ऐं, बाजऽ बाजऽ, आगाँ बाजऽ, की बात? 3टा बेटा 1टा बेटी अछि पंडीजी। हाँ। सौंसे दुनिया सबके विवाह शादी होइ छै, लूल नांगर सबके। हाँ। हमर 3टा बेटा अछि, तकरा एकोटा के अखन तक नहि कतहुसँ घर देखिए लैए, नहि विवाह शादी भऽ रहल अछि। हौ, एहि बातके लेल तऽ हम विख्यात छी। 10 कोसमे जकर बियाह नहि होइ छै ओकर बियाह हम करबै छी, तेँ तऽ हम विख्यात छी। श्री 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 1000 श्री पंडिताचार्य गोवरानंद स्वामी जी महाराज उर्फ ठकन झा। ऐं, आ तोरा बेटाके बियाह नहि हेतै हौ? वएह वएह पंडीजी गोवर्धन स्वामी ए गोवर्धन ने, श्री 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 1000 श्री पंडिताचार्य गोवरानंद स्वामी जी महाराज उर्फ ठकन झा। ऐं, आ तोरा बेटाके बियाह नहि हेतै? आश्चर्य बात भऽ गेलै। बियाह हेतै, हमरा छै आ बियाह नहि हेतै? तू चिन्ता जोइन कर हौ, हम नहि करेबै बियाह। लेकिन बियाह करेबाक लेल पंडीजीके तऽ कने दक्षिणा देबै ने पड़तऽ। की सब लगतै पंडीजी दक्षिणा? बियाह नहि होइ छै आ हम बियाह करेबै तऽ ओहिके लेल तऽ कने उपाय तऽ करैए पड़तै। 5-7 हजार टाकाके व्यवस्था कऽ लिहऽ, 2-4टा नव वस्त्रके व्यवस्था कऽ लिहऽ, हरियर पियर पंडीजीके करबहक तखने ने हेतै हौ। हेतै हेतै पंडीजी, से सब हम व्यवस्था कऽ लेबै, अपने जे कहलियै ओते व्यवस्था से तू कऽ कऽ लेबै। लेबहक तऽ लड़कीके व्यवस्था तऽ हम कऽ लेबै ने। आँय, तू चिन्ता जुनि कर, हम आइए जाइ छी आ अधिक अधिक दान दहेज सेहो ने दिया देबह लड़कीके संगे संगे। तू चिन्ता जुनि कर, तू निश्चिन्त भऽ जा। हम निश्चिन्त भऽ जाय पंडीजी? तब एकदम निश्चिन्त भऽ जा, हम तोहर काज कऽ देबह। तू हमर नाम लैत रहबह जिंदगी भरि, श्री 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 1000 श्री पंडिताचार्य गौरानंद स्वामी जी महाराज उर्फ ठक्कन झा। तऽ हम पंडीजी जाय अहाँके दान दक्षिणाके व्यवस्था करै लेल एकदम घर? एकदम जा। अच्छा ठीक छै, तऽ अपने एबै आइ? एकदमे की। ठीक छै, गोर लगै छी जी। जा जा जा, जी हाँ जी हाँ जी हाँ। तू एहि विख्यात पंडीजी लग चलि एला, चिंता छोड़, हमरा छै। अब बेटाके बियाह नहि हेतै हौ? हमरा छै श्री श्री 1000 श्री पंडिताचार्य गोबरानंद स्वामी जी महाराज उर्फ ठकन झा अच्छा बियाह नहि हेतै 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 तू चिंता जुनि कर दान दक्षिणा खाली अधिक के चाही ने हमरा। राधे राधे। अरे वाह गर्मी तऽ बड़ छै, एकरा लेल तऽ एकटा सुन्दर लड़की के व्यवस्था करे पड़तै। हाँ याद एलै, आ दुर्गा देवी के तऽ एकटा बहिनक बेटी बड़ सुन्दर छै, पवित्र छै, बड़ देखैमे नीक छै। आ दुर्गो देवी कहै छलैया जे हम बहिन बेटी के बियाह करब, ओकरे लए किया ने जायल जाय, पैसो वाली छै, ओकरो से कने दक्षिणा लेब, ओकरो से कने दक्षिणा लेब, तखन ने पंडित जी के सीतेराम हेतै। दुर्गे देवी लए जायल जाय। राधे राधे। राधे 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 राधे। छियै कि नहि दुर्गा देवी? हाँ हाँ भैया छथिन कि नहि केओ? आ पंडित जी, पंडित जी, बाप रे बाप, बड़ी दिन बाद पधारलहुँ। आ भैया फोन राखू, पंडित जी एलखिन हँ, कनि हुनका चाय ताय पिया दै छियनि। ठीक छै, ठीक छै, ठीक छै। पंडित जी हाँ, हाँ, नमस्कार नमस्कार। हाँ हाँ पंडित जी। जीवू जीवू, सुहागवती भव, सुहागवती भव। नमस्कार आ नमस्कार। सुहागवती भव। बैसू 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 बैसू। राधे राधे। बाप रे बाप पंडित जी, हम तऽ अहें के चर्चा करै छलहुँ। हमरे चर्चा करै छलहुँ? चर्चा करै छलहुँ। अहाँ एते ज्ञानी छियै, एते जानकार पंडित जी छियै, अहाँके तऽ छी। चर्चा तऽ चारू ओरी भऽ रहल यऽ, तऽ कुछ काम छलैया, अहें के चर्चा कऽ रहल छलहुँ। हमहूँ तऽ अहाँ लए कुछ कामे लऽ के एलहुँ हँ। अहाँ कहने छलहुँ हँ जे हमरा बहिनक बेटीके बियाह करऽ के अछि, भेल कि नहि? ओ बहिनक बचिया के शादी के बारे में जे हम कहने छलहुँ? हाँ हाँ। कहाँ भेलै कतौ? नहि भेल? कतौ नहि सेट भेलै पंडित जी, हार पछता के रहि गेलियै। एक बेर हमरा फेर कहितहुँ ने। ऐं ये, हमरा आइ 10 कोसमे के नहि जानैया, श्री श्री 1000 श्री पंडिताचार्य गौरानंद स्वामी जी महाराज उर्फ ठक्कन झा। फेर हमरा अछैत बेटी के बियाह नहि हेतै? स्वामी जी, अहाँ तऽ बड़ विख्यात छियै, अहाँ तऽ बहुतो के शादी ब्याह करली, तऽ कोनो जोगाड़ करियौ ने। उचिते ने, जोगाड़ करबै ने, किया नहि करबै? बेटी के बियाह तहूमे बेटी के बियाह के जोगाड़ नहि करबै? हेतै हेतै। तऽ हमरो मे किछु करऽ पड़तै। की करऽ पड़तै? लड़का अति सुन्दर, बड़ सुन्दर छै, एकदम देखऽ मे पवित्र। अच्छा। हाँ, लेकिन पंडित जी के तऽ जे दक्षिणा होइ छै से लगबे करतै ने। ताहि के अहाँ चिंता नहि करियौ पंडित जी। नहि ने? अहाँके जहाँ 225 रुपया दै के दियौ, हम सोचे 525 रुपया अहाँके देबै। आब कने महगाई भऽ गेलै, 200 400 पर पंडित जी बिकै छथिन। चलू, अहाँके 2100 रुपया भेलै, शादी लगाउ। अच्छा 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 अच्छा, शादी हेतै। हम अखने जाइ छी आ अबै छी घर से, संगे अहाँ चलब। ठीक छै, ठीक छै। अहाँके लड़का देखा देब। अच्छा तऽ पंडित जी, हाँ। जहन एलियै, एते बढ़िया शुभ समाचार सुनेली, तऽ कनि चाय लऽ के अबै छी। चाय ताय कुछ नहि, हमरा विवाह के बाद जे छै ने चूड़े दही खुआ देब। ठीक छै, ठीक छै, ठीक छै, ठीक छै, ठीक छै। भेलै ने? नमस्कार। अच्छा। नमस्कार। हाँ। नमस्कार। ठीक छै पंडित, ठीक छै। राधे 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 राधे। हे महादेव, बच्चाके केओ नहि छै, कतौ ओकर जोड़ी बंधन करा दह, बड़ा उपकार हेतऽ बाबा। राधे राधे। अरे वाह गर्मी तऽ बड़ छै। गोर लगै छी पंडीजी। आ जुग जुग जीवू, कल्याणमस्तु कल्याणमस्तु। की की कुशल भेल? छी? की हेतै, हेतै की? सब बात पक्का भऽ गेल। भऽ गेल? हँ हँ, लड़का देखऽ के लेल हम हुनका कहि देलियै ने, आबि रहल छथिन। एकटा काज करू ने, की? अहाँ अपना बचबा के एहिठाम नेने आउ। एतै? एतै। आ हमहूँ हुनका खबर दऽ दै छियनि, एहिठाम चलि अथिन, एहिठाम देखा सुनी भऽ जेतै। एखने? हँ हँ, तऽ अखने नहि तऽ कखने। चट मंगनी आ पट बियाह। तऽ जाइ छी हम एखने, हम अपन तीनू बौआ के एते नेने आबै। हँ हँ, नेने आउ, नेने आउ। कते हम डेट बढ़बैत रहब। हुनको एहिठाम बजा लै छियनि, एहिठाम देखा सुनी भऽ जेतै, एहिठाम दक्षिणा भेट जायत, हमरो तबाही कम भऽ जायत। कहलक हम बौआके लऽ कऽ अबै छी, अखन तक नहि आयल। पंडीजी प्रणाम। आ जीबू जीबू जीबू। बच्चा सब आयल? हँ आयल बच्चा सब। अच्छा बैसू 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 बैसू। अहाँ पंडीजी के गोर लागियो। अहाँ धोती किया खोलै छै? आरो अही पर बैसमे? अच्छा ले ले, तू सब अही पर बैस, तू सब दुल्हा छै ने। आ जी बौआ जी, हमरा ओहि पर जा दे। हँ जीबू बुच्ची जीबू, बैसे जाइ जाउ, बैसे जाइ जाउ, सब गोटे बैसू। इएह तीनू बेटा छी ने? हँ, इएह तीनू बौआ छी अपन। ई बुच्ची छी? हँ, ई बुच्ची छी। अच्छा, बुच्चियो के नेने एलियै जे देखल आयल? कहलकै हमहूँ जायब देखै लए। बड़ बढ़िया, बड़ बढ़िया, बड़ सुंदर, अति सुंदर। आ एहिमे सबसँ पैघ बेटा के छी? सबसँ पैघ है या ई, एकर नाम तऽ राम भरोस रखने छी। हँ हँ। लेकिन सब कहैया एकरा सुटकुन सुटकुन। अच्छा। तऽ सुटकुने सब कहै छै। अच्छा अच्छा, ठीक छै। ई बौआ के नाम? एहि बौआ के नाम भुटकुन कहैया सब, भुटकुन। अच्छा अच्छा अच्छा। तऽ ओकरो भुटकुने। आ एकर? एकर छुटकुन नाम रखने यऽ सब। एहि बुच्ची के नाम पुनिया अछि। अच्छा अच्छा, अति उत्तम अति उत्तम। कोनो तरहके दिक्कत नहि हेतै, हम छी ने। हमरा छै दिक्कत श्री श्री 108 श्री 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 108 श्री 1008 श्री श्री पंडिताचार्य गोबरानंद स्वामी जी महाराज उर्फ ठक्कन झा। हमरा छै दिक्कत। एकटा बात याद रखिह तू सब बौआ, जखन ओ एथिन तऽ तोरा सबसे किछु पुछतह ने तऽ किछु नहि बजिह। हँ, किछु नहि बजिह, बुझि गेलहुँ बुची? किछु नहि बाजऽके छै। अरे बाजऽके लेल तऽ हम छेबे करी ने, हमरा छै की दिक्कत छै? ओहो आबिते छथिन, आबिते छथिन। अहाँ सब शान्त रहू। पंडीजी छियै? आउ पंडीजी। हाँ हाँ, आओ आओ दुर्गा देवी, आओ आओ आओ। प्रणाम प्रणाम पंडीजी। हाँ, सुहागवती रहू, सुहागवती रहू। आओ बैसू बैसू, हमरे बगल में बैसू ने, नहीं कोनो दिक्कत। हाँ बैसू। धिया पुता सब ठीक यऽ ने? एकदम सब ठीक छै, सब ठीक छै। हाँ हाँ, ठीक रहते ने। पंडीजी इएह कुटुम्ब छथिन? हाँ हाँ हाँ। प्रणाम। प्रणाम प्रणाम। हाँ, भने प्रणाम पाती कऽ लेलहुँ। आ इएह लड़का सब छथिन, एहिमे से अहाँके जे पसन्द आबि जाय अपना बचियाके लेल पसन्द कऽ सकै छी। अच्छा, ई तीनू बौआ छथिन? हाँ हाँ, तीनू बौआ। पंडीजी। हाँ हाँ। हम जल पानि के व्यवस्था करी? अच्छा बैसू ने, कोनो चिंता नहि छै, हम छी ने। हाँ। अच्छा अच्छा, ई बौआ बड़ भेलखिन? हाँ, ई बड़ आ ई ताहिसँ छोट आ ई ताहिसँ छोट। अच्छा अच्छा, लड़का सब तऽ बहुत खूबसूरत सब छथि। आ अति पवित्र। बौआ नाम की भेल? दादाजी के नाम की भेल? ऐ लिअ, इएह लिअ। ऐ ये दुनिया अते आगाँ चलि गेलैए, अहाँ अते पछुआयल छी। ऐ अखन तक जमीने पर छी। आब दुल्हा अते सुंदर अते पवित्र दुल्हा के नाम गाम आ फल्ला चिल्ला पूछल जाइ छै? पूछऽ पड़ै छै ने पंडीजी, पूछऽ पड़ै छै ने। तुम हमरा छै, अहाँ चिंता क्या करै छी? अच्छा चलू, अहाँ तऽ बड जानकार छियै, अहाँ तऽ जे भी करबै हमरा लेल अच्छे करबै। अच्छा, एहि बच्चा के नाम राम भरोस छियै। अच्छा। राम भरोस, एकरा लोग लार प्यार से सुटकुन सुटकुन कहै छै। कोई बात नहि छै, कोई बात नहि छै। बौआ अहाँ के नाम की भेल? अब वएह बात फेर अहाँ दोहरा देलियै। हैं, एहि बौआ के सूरज नाम छै, सूरज। एकरा नाम लोग भुटकुन कहै छै, भुटकुन। अच्छा खैर चलू, ठीक छै। देख लियौ, देख लियौ, देखऽ मे कोन बात छै, सामने मे ने सबटा लड़का सब छै। लड़का तऽ तीनू एक पर एक अछि। एकदमे की? तीनू ठीक छै। एकदमे ने। लेकिन रीति रिवाज के हिसाब से शादी तऽ बड़का के पहिले हेबाक चाही। हाँ हाँ हाँ। अहाँके तीनों बचवा ठीक अछि। हाँ। तीनों देखे में सुंदर अछि, लेकिन शादी तऽ बड़का के अहाँके पहिले हेतै। अहाँके की बुझाइया? ऐं हम अहाँके लेल खराब सोचब? ऐं ये दुर्गा देवी, कहू तऽ हमर नाम अइ 10 कोस में के नहि जानैया? श्री श्री 1000 श्री पंडिताचार्य गोबरानंद स्वामी जी महाराज उर्फ ठक्कन झा, अहाँके लेल हम खराब सोचब तऽ हम बच्चा के लेल। पंडित जी क्षमा करियौ। हाँ, ठीक क्षमा, छै, ठीक क्षमा। छै। शांत शांत शांत। ओना तीनों लड़का एक पर एक अछि, बढ़िया अछि। जरूरे की? तऽ शादी के बाद जे छै तऽ बड़का से चलेबाक चाही। एकदमे ने, उचिते ने। उचिते ने। हाँ। हाँ, तऽ ई बड़का बचवा के बारे में हम बात चलाबे ला चाह रहल छी। अच्छा, बड़का अच्छा, तऽ आब बचवा। लेन देन के बारे में लड़का तऽ हमरा पसंद अछि। लड़का पसंद यऽ ने? लड़का पसंद तो अछि। लेन देन के बात हमरा पर छोड़ि दियौ ने, हम छी ने ये। तैयो किछु बतेबै ने, किछु तऽ कहबै। लड़का के पिताजी छथिन। हाँ हाँ। तऽ कुछ तऽ मांग करथिन ने। हिनका तरफ से किछु मांग नहि छनि, एकदम आदर्श बियाह करऽ के लेल तैयार छथिन। अच्छा अच्छा, आदर्श बियाह करऽ के लेल अपने जे दऽ दिए। अच्छा अच्छा, ठीक ठीक। दुल्हा के जे दऽ दिए, अपना बेटी के जे दऽ दिए, आ पंडित जी के जे दऽ दिए। अच्छा ठीक छै, हमरा भगवान जे औकात देने छथिन ओहि हिसाब से हम हिनका आदर्शे शादी में सारा चीज रीति रिवाज के साथ देबै। जरूर। हाँ हाँ, अहाँ कोनो गड़बड़ करबै? ठीक, हम ठीक, अहाँके ठीक। कते दिन से जानै छी, हमरो जानै छी अहाँ श्री श्री 1000 श्री पंडिताचार्य गोबरानंद स्वामी जी महाराज, हमरा छै कोन दिक्कत हेतै? ठीक छै पंडित जी, अहाँके नाम हम तऽ जानि गेलियै। जरूरे ने। जानि गेलियै, तऽ आब आगे बात बढ़ायल जाय, हमरो जायके मतलब विदा करू। हाँ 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 हाँ, आब कोनो चीज के दिक्कत नहीं यौ। आब अतिथि के कुछ सेवो हेतै ने? जी पंडित जी, हम तऽ वएह लए बैसल छी। हाँ हाँ, अहाँ चाय पानी के व्यवस्था चाय करू पानी के कने। व्यवस्था हम आ केने हिनको अबै छी। जेबाक छनि ने, जी। कने दूर जेबाक छनि आ साँझ पड़ल अच्छा, जाइ छै। तऽ हम आइ चाय रहबै पानी- ने? नहि नहि, रहबै तऽ नहि, हमरा बड्ड काज रहै छै, हम चलि जेबै, अभी हाँ, बहुत हाँ, समय तऽ छै। चलि जेथिन तऽ कने चाय पानी कराओ आ हिनको विदा कऽ देबनि। जी, हम चाय पानी पंडित जी लेने अबै हाँ। छी हिनका लए। हाँ हाँ हाँ, ठीके छै, जाइयो जाइयो। अच्छा पंडित जी, लड़कियो देखथिन? नहि नहि, मतलब ई लड़का हमरा पर पूर्ण हिनका सबके विश्वास छनि, ई हमरा बहुत दिन से जनै छथिन। अच्छा चलू, ओना हमर लड़की हिनका सब पर विशेष छनि, लड़को एते सुंदर छनि तऽ लड़कियो हमर सुंदरे यऽ। हाँ, हमरा देखल अछि, हमरा देखल अछि। चलू, हमरा चलू। देखल अछि। ठीक ठीक। हे अहाँ सब बैसू बौआ, बैसू। आ हम कने बड्ड बजलियै ने तऽ कने डोल डाल सब अबै छी। ठीक छै, अहाँ ठीक। चिंता नहि ठीक, करू। ठीक ठीक छै। अहाँ बैसू ने, अहाँ कतऽ जाइ छी? अच्छा अच्छा, ठीक छै। अहाँ बैसू ने, हम ठीक अबै छै। छी ने। ठीक छै, ठीक। हाँ, ठीक। डोल डाल से अबै छी बड्ड। ठीक छै, ठीक, लेकिन एबै जरूर। एकदमे की, हमर सबटा लगायल छी, हम कहाँ लेबै? ये हमरा नहि जानै छी। एकदम एकदम। श्री श्री 1000 श्री पंडितानंद गोबरानंद स्वामी जी महाराज। ठीक छै, ठीक और छै पंडित जी। ठक्को जी। ठक्को जी, हाँ, ठीक, हाँ, ठीक। हम अबै छी ने। जल्दी आउ। अबै छी, अबै छी। पंडितो जी चलि गेलखिन, समयो काफी भऽ गेलै। अच्छा कनी देर आओर देख लै छी, चाय पिए लै छी। अरे थार मत्थर दैत लेलकै, एते थान तऽ मत्थर काटै छै, तू देखै छी? तोरा तखने थोड़े ने मत्थर मारे ला। हैं I love तू टिया बात देली रे बाबू, ताने तलव न तियाबा न बोलेला, तू तानी लाला। भने भने बाबू ओकरा दुनू के कहने छलै नहि बदलऽ, ई दुनू बदलके, आब एकरा दुनू के शादी हेबे नहि करतै दो। तब तो तो बदलते तो हमी तुप्पे दिए, अब हमरे दादी हते नाम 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 नाम। पंडित तो हमरा चुन्ना लगेलक। टिया बात देली रे दाल तो तो बैठ दली क्या ने पेट पड़ला। हमरा बुझले नहि छलै। ऐं हो बौआ सब, दुर्गा देवी चलि गेलखिन, चाय नहि पीलखिन? चाय तऽ पंडित जी हम लऽ के एलियै या अखन कहाँ लऽ? देखै छियै? तब तो बैठ दलते। हाँ, हाँ। यहाँ दुल्ला देवी तेत पड़ले। ऐं बाप रे बाप, सब गोटे बाजि तब देलहक। तो बैठ दलते। एकटा के बजने तऽ हमरा चक्कर अबै छल आ तू सब बाजि देलहक। पहिले ई ओकरा बजलै, चक्करे पहिले। एलै से कोन जुलुम भेलै? तब ई तब ई हमने तली ने बजलिए। तू सब मिल कऽ हमरो नाम श्री श्री 1000 श्री पंडिताचार्य गोबरानंद स्वामी जी के नाम तऽ मिट्टी में मिला देला रहो। अरे पानि छीट, अरे पानि छीट ना, मोन है तोरा सबके। बाप रे, हम नहीं करब बेटी के विवाह। हैं? बाप रो बा, ई त गुण भेलै जे मच्छर काटि लेलकै। वाह, हमरा उठू चक्कर उठू आबि उठू गेल छै। उठू उठू उठू। आइयो पंडीजी, अहाँ छोड़ू हमरा यौ। अहाँके बुझलहुँ जे अहाँ ठको छ, अहाँके नाम यऽ गोवर्धन अरे रुकू, रुकू, हम रुकू। एहन बियाह नहि करब रुकू यौ। रे। नहि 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 नहि। ई सब कोनो कर्म श्री श्री 1000 श्री ई सब पंडिताचार्य कोनो कर्म करै छै। गोबरानंद स्वामी। कोनो कर्म करै अयो छै। ओना क्या मार छै, लाठी लऽ के मारू ना। पंडीजी, ल ल ल। श्री श्री 1000 श्री पंडिताचार्य गोबरानंद स्वामी जी महाराज के नाम ई सब मिट्टी में मिला देलक। कहू तऽ आब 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 लाठी लऽ के कनि हमरो मार दिअ, हमरो पैसू सबटा रुपैआ हमर बुड़ि गेल। श्री श्री 1000 श्री पंडिताचार्य गोबरानंद स्वामी जी महाराज। पंडीजी, आब की करबै यौ? आब की करबै? आब ओ बरस लऽ कऽ हरियरका लऽ कऽ कपार के हरियर करू। हमर नाम तऽ बुराइए देलक। श्री श्री 1000 श्री पंडितानंद आचार्य गोबरानंद स्वामी जी महाराज के हटा दियौ, आब केवल रखि दियौ गोबर झा।